हँ, हे हँ, हँ, हे आ आ आ बाबू रे आ आ न, आ एक भोर से हट दै छियै हम अखन तक कोइ नहि एलैए नहि पानि लए कऽ एलै नहि जलखै लए कऽ एलैए अखनी एकटा बुढ़बो बाबुओके देखलियै यऽ ओहो बेपता भए गेलै कोना गेलै नहि गेलै असगरे मरबै हम खेतमे एते हर जोतै जोतै परेशान छियै बाबुओके थाह नहि छै अखनी एलै कोन कोन भागि गेलै बाबू हमर एगो छोड़ा अछि हमर हीरो बाबू पेंट शर्ट लगबै छै हीरो पानि देखबैत रहै छै आ आ आ आ आ बाबू गे ओ बाबू की भेलो रे तोहू रहिए इतना आर पसवा तू भाग जाइ छी अगे बा हेरो हेरो अहिना हर जोतै छै रे देखहक ओ लोग आथर बान्हि कऽ हर जोतै छै रौदी भए गेलै नीकसँ जोति कऽ खड़ा कए कऽ राखबी हैं वर्षा हेतै तऽ चौकियो मारि देबही तैयो तऽ रोपा जेतै तोरा हरो जोतै के ढंग नहि छौ बक लेला केना करबही तू हैं अहिना के हर जोतै छै खाली तोरा के बजबे टा करबह बुझल ना सबके बजैत रह हैं 12 बजले से पानि लए के कोइ जलखियो लए के या हर जोतै छै हर जोतै हर कहाँ जोतबै कहाँ जोतै नहि छै हर नीकसँ कहने ओहो छोड़ा बड़का हीरो फुल पेंट लगा के टहलैत हेतौ छौ एकोटा के चिंता पेट केना भरतौ हैं तऽ हरो हर जोतल कहाँ नहि जोतबै हरो जोतल नहि होइ छौ अखनी तहिना ओ बड़का हीरो आबै छै ने हर नहि जोतल तऽ आबै के ने देखत अखन तऽ पानि लए कोइ लैया कोइ बुढ़बो भागि गेलै बुढ़बा कहलियै भैया गो के के रे कहलको घरे आबै लए खाय लए हँ के करू घर आबै लए भौजी हेरो तू नवाब भए गेली हैं कथी भेलो से गो कम से कम तू जे लिए सारे छिना पानि लेना दूर नहि भेलो तोरा पुता जल्दी भागि जा कहै लेलियो तऽ आब अंधुन बोलै छी तू कहै लेली एगोटा पानि लए कऽ की हेतौ तोरा तऽ से कहै पड़ै छै ने हम पानि लए कऽ आबै वला छियै आँय हम फुल पेंट शर्ट लगा घुमै छियै लोटामे पानि लए कऽ जे एबै तऽ लोक की कहत ये आरो सार रे हम भेलियै हरवा रे आ तोरा पढ़ा लिखा देलियो तऽ बाबू साहब भए गेली साल भाग जल्दी भाग भागली कि जल्दी भाग आरो तो निकल निकल जाइ छियो तब रे इएह भने जल्दी भाग नहीं नहीं देश तोड़ देबो हम सारे इतना से भागली कि नहीं जाइ छियो भौजी के भेज देबो जो के पढ़ा दिए जाइ छियो एतौ ना कहबै हम बहुते मारलक भाग रे नहीं हमरा तू कि नहीं भागली तब हम और खड़ा का को आ आ भौजी को पठेते भैया के पठबै छी आइ तऽ दुपहर भऽ गेल छै आइ तऽ जेबै खेत तऽ की करतै आ नहि करतै हमरा ओ हरबाही पेनाठी ने हमरा लागि जाइ 11 12 बजल जाइ छै अखनी जाइ छै जलखै लए कऽ हम की करबै एक तऽ भगवान वर्षा नहि हुअ दै छै किया नहि गेलियै की भऽ गेल छै एते रौदी करै छै साले साल कने छियै सुनै छियै बजबो नहि करै छै ए की भेलै ना हँ जलखै ने ने आलो जलखै की लए के लिए यऽ तऽ कखनी लऽ कऽ एबै हैं भोर से मरि गेलियै नहा रौद मे हैं ई तऽ ऊपर धीपबै छै तब तोर धीपबै छै हे रे, तब एगोटा पानि नहि लए के लिए अहाँ आरके एक लोटा पानि नहि बोतले मे नहि एलहुँ अहाँके बड़े प्यास लगल छल ने हँ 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 रे हँ रे हर रोकि दियौ ने ई तऽ हर रुकला बरत छै बरद के अपने मन छै गोल गोल जे घुमबै छी तऽ की करत गोल गोल घुमबै छियै हरो जोतै के ढंग नहि यऽ गोल गोल घुमै छियै अहीं जोतलियै भोरसँ अहीं जोतलियै भोरसँ बाबू जोतना हेतै बाबू कतऽ गेल बाबू जोतना यऽ पूछे जाके बाबू कऽ जोतै यऽ बाबू तऽ आओर बड़का बुढ़वा हीरो भए गेल यऽ है रोटी नहि एलू आ नून मिरचाइ के चटनी हँ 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 रोटी आ नून मरचाइ के चटनी हँ आ तरकारी आओर नहि रहै घरमे तरकारी पकेतियै तऽ लेट भऽ जतियै ने आओर 2 बजे तब एतू लऽ के तऽ कहलियै नूने मिरचाइ चटनी नेने जाइ छी मतलब घरमे सुतल रहै छी कि भनसा करैत रहै छी अहाँ उठै लए लेट भऽ गेलै कने उठै लेट भऽ गेलै 9 बजे सुतिए कऽ उठलियै 9 बजे हँ हैं अहाँ बाबू के जौन छियै हम भोर से एकटा जे रौद मे बौआ दिया छियै हर जोतै लए हे कहि दै छियै हमर बाबू के नाम नहि लिअ से कहि दै छियै के कतऽ से लए के करक नहीं आबै लए 11 12 12 बजे नहि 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 आब हैं? तऽ काल्हि से नहि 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 आब 10 बजे जलखै लए के 9 बजे उठबै हाँ जेना बुझा पड़ै छै मलिकान भए गेलै, हम सुतल रहै छी। उठलियै ओते 9 बजे तऽ नहेलियै सोनेलियै, कने मुँहमे क्रीम श्रीम लगेलियै तऽ रोटी पकेलियै। बोले क्रीमे अहाँके चाही? हैं, एतना लोक खाय लए मरै छै, क्रीम लगबऽ लगलै मुँहमे क्रीम। आनि देलहुँ नून मिरचाइ चटनी आ रोटी, खा लिअ ने। आ नून मे चटनी कए के जाने ने लिअ हमरा खाय लए अखनी। हैं ए मुगिया, तोरा कथी शिक्षा छौ कि नहि जे भोरे गेल हर चल जेबै जलखै बना कऽ? कथी छीछा छै? हैं? नून मिरचाइ कोइ किया नहि खाइ छै? नूने मिरचाइ खा कऽ तऽ लोक दुनिया दुनिया ओते जियै देखै छै। छै। तऽ 12 बजे नून मिरचाइ लए के हँ, आइ अहाँके हम देखाबै छी केना होइ छै। जल्दी उठो। कथी? जल्दी लए कऽ जाउ अङ्गना। नहि खेबै? आइ तऽ घरेमे अहाँके देखायब हम केना होइ छै। नहि खेबै? नहि, चल लए कऽ आ चलू घर, आबै छियै हमहूँ हर खोलि कऽ। तऽ बुझलियै पानि ने? पी लिअ ने कने। किछो नहि पीबै, आब आबै छियै तऽ हर बात खोलि कऽ घरेमे अहाँके देखा जे पेनाठी हम सोचि कऽ आयल छी कि नहि।